मनसा ला बुआ मोबाइल ला जाइ छी हम काम कर काम करे जाइ छो हाँ तू खाना खैले हाँ खा लेली भैया हो हाँ हमरा नहीं नीक लगे घर में बैसल बैसल अकेले कौआ काठी जकाँ पड़ल रहै छी भैया हो हमरा कॉलेज में एडमिशन करा देना गे बुआ तू बात नहीं बुझै छी अभी तऽ हाथ पैसा कौड़ी न है एक तऽ देखै छी दुनू भाई बहन छोटे रहे तऽ बाबू माय चलि गेलै दुनिया से पूरा घर के जिम्मेदारी हमरा पर हब आ काल्हि के दिन में तोहर बियाहो शादी करा बौआ रौ हाँ काकी बड़ एकटा बात छल बतियाइके देखी दुनू के जोड़ी कते चिकन लगे ठीक ठीक के एनी आबा कथी बोलै छै तू एनी आबा न हाँ। कहलियै ह कथी जे तू अपना बहिन के हमसा के हमरा बेटा से बियाह करा दह देख तोरा देखै छियै कि तऽ बड़ माया लगै केना भगवान जे है से नहिए टामे तोहर बाप मतारि के छीन गेल बड़ दुख हम सब बड़ कम लेकिन जिम्मेदारी तऽ तोरा हौ, अकेले तो छा अकेले बहिन हौ तो चलि जा छा कतऽ ने कतऽ काम धन्धा कर अकेले घरमे बहिन कौआ काठी भेल हम कथी सोचलियै या तोरे भलाई के लागी सोचलियै या जे तोहर बहिन के आ अपना बेटा के बियाह करा दी कथी बजले है हाँ बियाह जे करा देबै तऽ देख बेटी जाति के आइने काल्हि तऽ बियाह होबे करतै हे देख बेसी ज्ञान नहीं दे हमरा बुझले ना वो हमर बहिन है आ तोरा तू सोच के ना तोरा बेटा जोरे हम बियाह करबाओ बौआ सुन, देखी मुँह ओते सुन्दर हो आँय आ बोली जे एना बजबे तऽ कोनो टोलबैयाके दुख लगतै आ बेटी जाति अकेले घरमे रहै है दस के नजर बेटी पर रहै है ताहि दुआरे कहै छै माथाके बोझा हल्का भऽ जेतौ कथी हाँ हमर बहिन हमरा में बोझ है है हमर बहिन बोझ ना है ओते ताकत है अठीबा के शांत रह है कथी शांत रहतै काकी कहि दै छु गारि पढ़े लगबो हम निकल जो अंगना में निकल से। ऐसे बौआ ओहन बोली नहि राखू जो ना हमर पुतहु आ मुंह सम्हारि के बाज ऐसन टिठा जो रे अपना बहिन के बियाह करे हम पागल छी तोरा हैं? बहिन के लागी कोनो हाथी थोड़बे अतै है हैं? हमरा बहिन के लागी की अतै की नहीं अतै उ हम जानी छियै बुझले ठंडा मन से हाँ कुछो नहीं निकल ऐसे जो ना चल चल निकल हे वर ने कर त कहि दै छी चल ना छोड़ ओकरा सबके बात तू पढ़ाई लिखाई पर ध्यान दे पैसा के जोगाड़ हम कर छी आ तोरा एडमिशन करा दी छी हम मुँह तऽ बढ़नी जकाँ बनेने रहैए मरकी वाला एको रति कनिया समाइल दितै लड़की पसीन करतै आ कते बात करै छली से नहि देखलियै मरबौ लोल पर गुद्दा हो देह में नहीं है खाली बिख भरल हो कतौ नहि बियाह होतौ एते चिकन लड़की छलैया देखियो तऽ आठी के बाप मतार मरि गेल है आ बहिन के कते नीक से पढ़बे है हाँ ये वास्तव में बड़ नीक है कते मने आठी कमाई है अपना बहन के पढ़बै लिखबै हाँ ओकर बहिनो नीक है ने हाँ तऽ कथी ओ छोड़ियो बड़ चिकन है हाँ एहने भगवान सबके देख रेख करू बाप रे बाप ये कतऽ गेलियै मनसा कनिया एनिया एनिया हाँ कोनो काम छल आ ये ये बाबा तऽ बुझलियै या कथी ये उ नहीं है अठी बा बाप मतार मरि गेलै अपने जाइ है घूमा फिर काम धंधा कर आ बहिन रहै घर से छौरी के चाल चलन खराब एगो छौड़ा संगे हम देखलियै से हंसी ठट्टा करै चलैया हमरा नहि निमन लागल ये काकी यहाँ सुनै के गेल छियै हैं कैला उ लड़की ओहन न है बुझली बक अहाँके आँखिमे धूला छौंकैया हे, जे हम से जे शपथ तोहर शपथ कहै छौ तोरा साँइके शपथ तोहर बच्चाके शपथ हम अपना आँखिसँ देखलियै हँ तऽ बिना मतारिके बेटी केहन होतै ओहि दुआरे आ छौड़ाके दिमाग नहि है जल्दीसँ बियाह दान करा देतै से आ लबड़ी फुसियाहीमे लटकल है ये काकी हँ मगर ई बात नीक नहीं होई गांव में जब ओना करते नहीं तो सब कोई मिल के ओकरा निकल्ला कर दे निकल्ला करहे पड़तै कि कथी बाप मतारि मरि गेलै के मतलब कथी ओ गुलछर्रा उड़ेतै गाँव समाज बिगाड़तै हाँ आ भाइयो होते है ने कमाई खटाई वाला अकेले रह जाए तो करते कथी हाँ ओ छौरी खराब है कहियो देखब नहीं लड़का के ओकरा घर में जाइत हाँ कह से तऽ हम तोरा कहै छियौ देखिया तऽ हमरो कहिया कुटि देबी हाँ आ हम देखबै तऽ तोरा कहबो हम ओते ध्यान नहीं दै छलियै होतै देखी तऽ मुँह ही ओते सुधुआ जकाँ केना छोरा सबके चक्कर में पड़ल है केना छियै हगना ठीक छियै अपन कहू केना यऽ बड़ बढ़िआँ देखै छी टोलाके बड़ नाम चलैया केकरा मार्फत ककरा मार्फत जकरा रखने छी ओ अठीबाके बहिन जे है हाँ गई दैया के से नक कटौनी है बाप मतार मरि गेल आ तब छौरी है गलत संगत में पड़ल है है केहन बात बजै छी अहाँ कथी कैला झूठे के आरोप लगाबै छी एकरा पर आँखिमे धूला झोकैया बाप मतार नहीं है, कोई देखा वाला नहीं है, भाई कमाई ला चल जाए है आ छौरी है तीन चार गो छौरा संगे ओहि पोखरी मोहार पर गाछी में भेंट मुलाकात करी है। हम अपना आँखि से देखलियै, यहाँ के शपथ कहै छी। देखू झूठ हमर शपथ नहीं खाओ, बुझलियै ने? हम हमरा जहिया अहाँ देखा देब तकर बाद में हम विश्वास करब। ठीक है, हम देखा दै छी। हम झूठ के कला शपथ खाबियै? यहाँ के छी से अहाँ भन्ने उड़हर पुरहर जतै, टोला के नाम घिनाय तऽ नीमन हो। कते नीक आदमी है बेचारा के, माय बाप मर गेल है, अपना बहिन के देख रेख करे है आ झूठे के ओकरा पर आरोप लगाबै छी अहाँ। ये हमरा कोन जरूरी है आरोप लगबऽ के? बात पतियाउ ने, कतौ देखबै तऽ हम अहाँके कहब। हाँ, देखा हाँ। देब तकर बाद में विश्वास ध्यान करब। देखियौ, कैला तऽ जे चिल्हर रहै सुगा रहै तकरा पर 10 के नजर रहै। कॉलेज में नाम लिखा देलियौ, निमन से पढ़ लिख। हम ई नहीं चाहे छी कि आदमी सब कहे जे बाप माता नहीं ना तो अथी अपना बहन के नहीं पढ़े। तो केना थोड़े। एह बाप रे बा, दुनू भाई बहिन के जे प्रेम है, कोनो बात नहीं, सलाई तऽ बारि देने छै, धधरा होबऽ के बाकी हो। केना छी बौआ? ठीक छै काका। आ अनसा बौआ केना हौ? हंसो ठीक है। ठीक हौ ने? हाँ, कैला कोनो बात? नहीं नहीं, कोनो बात नहीं, उहे कहै के छलै, कुछ नहीं। हाँ, कतऽ जाइ छै? जाइ छी हम अभी पोखरि दिसन। अच्छा, ला जाइ छै हम काम होता। केना कहिए मुँह खोलि के कि अंशा दोसर छोरा से बतियाई है। खैर कोनो बात नहीं, अपने एक ने एक दिन बुझि जेतै। अंशा। हाँ के मर गई काकी? कथी कर रही काकी? गई मर गई वो। लोक सब हौ, ए छोड़, हाथ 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 नीचा कर। ए कतऽ गेलै लोक सब? यबै जा जो, दौड़े जा जा, दौड़े जा जा। ये है ये काकी। हाँ हाँ है, हाथ नीचा कर, ई है। नीचा कर। ये लाज देखियौ, शरम नहीं भेलै के आँय? कहै छलियै ना, ये छौरी मुँह काला करबै है, रंग बिरंग के छौरा, इहे छौरा गाछियो ने रहे पोखरियो पर, अखनी घर ठेक गेल। आइ गे बौआ, हाँ, तोरा पर एते विश्वास कर छलियो हम सब आ केहन निकल लागे। दुर्भागना कहीं के जे फंसि गेल है तऽ आइ के बौआ के मारतै, काकी सुनू ना, मारतै। जकरा घर में मरद नहीं रहे ना से ओने उ दाम में चले लाज नहीं होइया? गांव घिन में छिए मर कोनो काम के नहीं मर। माय एकरो मार, एकरो मार कोहिबा के। आ या बताइ दुनू के पकड़ के लऽ चल थाना में, थाना में लऽ चल। देखे देखे, एगो बात कहै छी, ओना नहि, एकरा लऽ चलू चौगम्मा में। हाँ। सौंसे घुमा के बीच चौबटिया पर झोटा काटि के गधा पर बैठ के दुनू के लव के बीमारी लगे है, एकरे से बियाह करवाएब। चल हम तऽ संग कहै छलियै अंशा बौआ बड़ नीक हेतै, लेकिन चल चल। हमरा बहन के मुँह केले छै बन्ने? ए आर कहीं के बहिन एहन घर में छोड़ा के बोला के कांड करे हो आ कहै छी कैला बन्ने मुआ। हाँ, ये कांड सब करवा वाला बहन के रखने छियै घर में, अपना भाग जाइ छियै। चुप एकदम चुप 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 सब कोई। के कहल अहाँके? के कहलकै या? कलकतिया वाली काकी कहलकै हमरा सबके आ उहे देखलकै एकरा घर में आबै। हाँ, देखलियै हमही रेठा दानी पकड़ के रखने छी। आगे तोरा बाजा नहीं भेलुआ? ऊ आगते माता हमर मुंह बांध देलकै या आ भइयो के। चिन्ही छी के है? के चिन्ही छी? हम के जान गेलै के है से। हाँ, बढ़िया षड्यंत्र छलु हँ हमरा बहन के फंसावा के, बदनाम करके हैं? ए नहीं कोई फसैले, ई अपने बोलैल कहै छै। ए, ई हमर मामा के बेटा है। हाँ। तोहर मामा के बेटा हौ? हाँ, आ देखो ई केले ना केल के मालूम तोरा हैं? ई बुढ़िया कहै छलियै ऐ छौरा जोरे हमरा बहन के बियाह कराब, के नाम करा दिए ऐ संटी टा जोरे अपना बहन के बियाह। ओहि दुआरे हम बहन के बदनाम करे के लेल एते चीज केलकी। बदनाम नहीं केलियै, ओहन भाइये छलै तऽ केहने भाई जे बहिन के जरे छलै अब तऽ बतिया। हे चुप। ए अइब के खारे छली भेल ऊ। कहाँ बतियाइ छली से? अहाँ केहन भऽ गेलियै ये आय? अहाँ कहै छलै टोला के नाम घिना रहल है आ के घिनबै से नहीं मालूम या, अहीं घिनाबै छियै। आइए काकी, भाई बहन के रिश्ता यहाँ खराब करै छियै आँय? नहीं देखने छलियै, कोनो बात जानकारी नहीं छलै तऽ कैला गेलियै भाई टोला में कहऽ लागी? आब सुन, पूरा टोला के नाम घिनेल के के ई। हाँ। तो एकर झोटा कटतै कि ना? कटेतै की? पूरा गांव में घुमातै कि ना? घुमेबै की? जेहने करनी तेहने तोरा सबके, जेहने बिना बाप महतारी के रहै छै तेहने रह। तोरा बारे में नीक सोचै छै, तोरा अधलाह लगै हो। चल बेटा चल। ए तार बेटी मौगी कतऽ भगै छी आय? आब तोरा नाक कान कटेबो, केस कटा के गधा पर बैठा के आ पूरा सुन अहु सार के बड़ शौक छल हमर बहिन से बियाह करे के ना आय सारा मुंह देखने जपन के ना ओकर शौख नहि छलैया हमरा ई पसन्द छलैया ताहि दुआरे कहलियै हाँ तो पसंद छल हम मना कर देलियै साहब हमार बहिन के ना, बदनाम ना, करबे ना, हां ए बौआ दोसर के बेइज्जती करे में सबसे पहले अगाड़ी निकल जेतौ हे कान पकड़ै छी हगना है गाती कान पकड़े छियै बौआ माफी चुप ले कोनो छौरी सब नहीं पूछे है बेटा के तो बलू गाँव में तेने साइठ दै छी हमरा घर में आए दिन के बाद तुम देख नहीं दिए निकल ऐसे ठीक है नहीं तो निकल हगना मारि देतौ आइ दिन से एकरा बात में नहीं रहबे ए बौआ हे गलती हो गेलो हमरा काका तोरा सब गलती न हो आदमी जे चढ़ावा बढ़ावा वाला रही ना तो केकरो भका दे हे आबिते मात्र पीटे लगले हम बुझी छियै बाप मतार नहीं ना तो ये अपना बहन के उ संस्कार देने छी हम हमर बहन कोनो गलत काम नहीं कर सकिए विश्वास है इहो सबके ला, जा। बेसी मारि लागि गेल हाँ तऽ नहि कते मारलकै भैया हे मोबाइल कत केहन केहन बुझाइ छै कथी कहियौ गलती भऽ गेलै जो जो चलिए भैया के दही खैला चलू पंखा में बैस गेलै।